जे देने रही हम घर तक सबसे आग्रह, हमर विवाह करब नहीं तो हम कुमारे मरि जायब। या कोबर घर सब देलकै। संतुरिया कोबर गेलै, हमरा लग कनिया जन्म नहि ई पर में बहुत सूट करै छै। अहू लगन में हमर बियाह नहीं भेल, हम गांव गांव में पद यात्रा कर रहल छी। ए, ई ई जय मिथिला स्वागत कऽ रहल छी। एखन हमसब छी मधुबनी जिलामे आओर मधुबनी जिलामे हमसब एहि रास्तासँ गुजरैत रही तहन एकटा जे छै से आश्चर्यजनक चीज देखलहुँ। चीज की देखलहुँ तऽ एखन जे मिथिलाञ्चलमे या फेर बहुतो जगह ई देखल गेलैए, चूँकि जे जनगणना एखन भारत सरकारके छलैए ताहिके अनुसारमे ई हमसब देखलहुँ यऽ जे पुरुषके संख्या अधिक आओर महिलाके संख्या कम छै, अर्थात 1000 पुरुषपर जे महिलाके संख्या छै से 934 टा छै। एखन हमरा सबके सङ्ग अमित जी छथि आओर हिनकर आइ दिन हमसब रील्स देखैत रहै छी, खास कऽ विवाहक चर्चापर ई जे छै से रील्स बनबै छथि, बात उठबै छथि, मुद्दा उठबै छथि। हिनका सङ्ग हमसब आइ बात करबाक कोशिश करब। अमित जी, बहुत बहुत स्वागत है जागू मैथिल में। सबसे पहले जागू मैथिल के समस्त श्रोता प्रेमी के हम अमित झा प्रणाम करै छी और समस्त मिथिलावासी के गोर लागै छी। की एहन की मानि लिअ अहाँके मोनमे विचार आयल जे आखिर ई विवाह शब्द पर मे जे छै से अहाँ जोर दऽ कऽ रील्स बनेनाइ चालू केलियै या एहिके प्रति आवाज उठेलियै? एहिके लेल आवाज उठेलियै कि लड़कीके जनसंख्या कम भेल जा रहल छै और बहुत एहन छै दहेज प्रथाके लऽ कऽ लड़कीके मारि देल जाइ छै, ताहिके हिसाबसँ मतलब सोचलियै कि एहिसँ लड़का सब जागरूक हेतै। आबऽवला समयमे इएह करहेटा पड़तै, धरना देबऽ पड़तै लड़कीके लेल आओर कथी कहै छै बैसार करऽ पड़तै, तकरा बादो नहि लड़की भेटतै। एहि वजहसँ हम अहाँके ई सब काज कऽ रहल छी। नहि देखियौ, ई बात तऽ सही छै। अच्छा, ई बोर्ड पर मे की लिखल छै? अहू लगन मे हमर बियाह नहि भेल, हम गाँव गाँव मे पद यात्रा कऽ रहल छी। ई केनाइ जरूरी छै की? ई बहुत जरूरी छै। जँ नहि करबै, आइ छोट मोट बात पर धरना पर लोक बैस जाइ छै। कनिक थप्पड़ मारि देलक कोनो जातिके तऽ अहाँके जाके धरना कऽ दै छै, रोड प्रदर्शन जाम कऽ दै छै। ई तऽ विवाह शादीवला मैटर छै, पर तऽ धरना हेबाके चाही, प्रदर्शन करबाके चाही। बहुत लड़काके वजहसँ एना भऽ रहल छै, बहुत लड़का कुमार बैसल छै। किएक बैसल छै? लड़कीके जनसंख्या कम छै, लड़कीके मारि देल जाइ छै, गर्भपातमे ओकरा खतम कऽ देल जाइ छै। तऽ एहि परमे अहाँ जे मानि लिअ रील्स बनाबै छियै या फेर विभिन्न गाँवमे जहन अहाँ पदयात्रा करै छियै तऽ एहि परमे तऽ बहुत लोक एहन रहै छथिन जे आलोचना सेहो करै छथिन, तऽ की अहूँके एहि प्रति आलोचना झेलऽ पड़ल हँ? हँ, बहुत आलोचना झेलऽ पड़ै छै अहाँके। बहुत एहन ग्रुप सबमे हमर अहाँके वीडियो जाइ छै जाहिमे अहाँके लाखो आदमी, बहुत आदमी सब वीडियो देखै छै, तऽ ओहिमे बहुत तरहके कमेन्ट आबै छै, एना नहि कयल जाय। तऽ बहुत आदमी इहो कहै छै नहि सही भऽ रहल छै, किएकि ई भेनाइ जरूरी छै। लड़कीके जनसंख्या कम वजहसँ एना भऽ रहल छै आ करऽ पड़तै। देखियौ, बात अगर हमसब देखी तऽ बात ई सही छै। चूँकि एक तऽ लड़कीके जनसंख्या कम छै आ तकरा बाद एकटा जखन सवाल उठै छै तऽ दहेज प्रथावला बात जे छै से मानि लिअ लड़की अहाँके कोनो जोकरक नहि रहता, नहि नीपै जोकर रहती, नहि पोतै जोकर रहती, ततऽ तक ठीक छै, लेकिन हुनका बर चाही जे छै से डॉक्टर आ इंजीनियर। ई बात सही छै। हम अहाँके एकटा किछु दिन पहिने पोस्ट देखने रही, चूँकि सोशल मीडियासँ हमहूँ सब जुड़ल छी आओर अहाँके एकटा वीडियो देखलहुँ, तकरा बाद हम अहाँके विशेष जे छै से अहाँ पर नजरि राखैत रही। तऽ एकटा पोस्ट देखने रही जे दहेज हम देबै मुदा डॉक्टर लड़की या इंजीनियर लड़कीसँ जे छै से हमर विवाह करायल जाउ। एकर की रहै? एक बतबै छी, एहिमे एहि रीलके नाम रहै अहाँके हमरा सरकारी नौकरी वाली लड़की चाही, दहेज हम देब। ई रील एहि लए हम बनेने रही कि बहुत एहन लड़कीके लड़काके ख्वाब रहै छै, बहुत लड़काके सोच रहै छै जे मतलब हमरा एहन लड़की भेटबाक चाही, जेना लड़कीके सोच रहै छनि कि हमरा एहन लड़का भेटबाक चाही, तेनाही लड़कियो लड़कोके तऽ हक बनै छै कि मतलब एहि तरहके लड़का हमरा चाही। ताहि दुआरे हम ओ रील बनेने रही। आ अहूसँ नीक एकटा रील ई जे देने रही हम घर तक सबसँ आग्रह, हमर विवाह कराउ नहि तऽ हम कुमारे मरि जायब, एहि लए बनेने रहियै लायक बनबै। बिल्कुल। अहाँके समय पर केना हेतै? अहाँ शर्ट पैंटमे रहै छियै, कुर्ता पजामामे, अहाँ कोट पैंटमे शादी करै छियै तऽ कोट पैंटमे तऽ घटक नहि एता। घटक तखने एता, अहाँ मिथिलाके संस्कृति संस्कारके सङ्ग विवाह करबै तहने अहाँके ओतऽ घटक एता। जँ ओहि तरहक काज नहि करबै तऽ अहाँके ऊपर घटक नहि एता। आ रहलै धरनावला, एकटा हमर अहाँके धरनावला वीडियो अहाँ सेहो देखने हेबै जे हम धरनापर बैसल छी। किया धरनापर बैसलियै? धरनापर एहि लेल बैसलियै कि मतलब मिथिलामे बहुत एहन काज छै जे छोटो मोट बातपर अहाँके लड़ाइ झगड़ा होइ छै तऽ अहाँके लोक धरना कऽ दै छै धरना पर। तऽ किएक नहि बियाह शादीके लऽ कऽ धरना पर बैसू? बहुत लड़का छै जे कुमारे बैसल छै पड़त। सही बात छै, ई बात सही छै। लेकिन ई जे छै से अहाँ विभिन्न गाममे जखन पदयात्रा करै छियै, एखन तक कोन कोन गाममे पदयात्रा केलियै? अहाँके तऽ मधुबनीसँ स्टार्ट केलहुँ हेँ, आ बेनीपट्टीमे पदयात्रा करब, फेर सारघाटमे रुकब, फेर बोढ़े चौकमे अहाँके पदयात्रा करब। हमर अहाँके लगभग मधुबनी जिलामे 10-20 टा गाममे हम पदयात्रा करब। आ विवाह शादीके देखैत हेबै, गाँव घरमे चुटकी बड़ लेल जाइ छै। जँ विवाह दान नहि भेल तऽ अहाँके गाँववला लोक चुटकी लेता, 10 रङ्गके बात विचार करै छै। तऽ उएह सब देख कऽ हम अहाँके एहि पर तरह पर काज करै छियै ताकि लोक जागरूक हेतै। अच्छा, ई अहाँके ई मुद्दा पर मे हमरा एकटा रामबाबू झा के गीत छलैया, सब संग तुरिया कोबर हँ, घर सब देलकै, संग तुरिया कोबर घर गेलै, हमरा लए कनिया जनम नहि ई पर लेलकै। मे बहुत सूट करै छै। ई मुद्दा हमरा सबके बहुत नीक लागल, चूँकि जे प्रकार के एखन समय चलि रहल छै ताहिमे जरूरी छै अहू परमे आवाज उठेनाइ। चूँकि 1000 पुरुष परमे 934 टा मात्र लड़की छै आओर ओहोमे जतेक लड़कीवला छथिन हुनका सबके सिर्फ आओर सिर्फ सरकारिएटा नौकरीवला दामाद चाही। एहि परमे जे छै से विशेष ध्यान देल जाउ, चूँकि चाहत सिर्फ लड़किए टाके नहि होइ छै, लड़कोके किछु चाहत होइ छै। ओकरो जे छै से ओकरो भावनाके बुझल जाय, ओकर भावनाके सङ्ग कमसँ कम खिलवाड़ नहि कयल जाय। अमित जी, एकटा चीज हम आब अहाँसँ पूछऽ ई चाहब जे अहाँके विवाह भऽ गेल अइ? जी हँ, विवाह भऽ गेलै। तऽ ई जे छै से ई मुद्दा अहाँ जतेक कुमार लड़का छथि हुनका लेल उठा रहल? 100% हुनके लेल उठा रहल छी। एकटा रील अभिनेताके नाते हमरा ई कर्तव्य बनैए कि अहाँ अगर बढ़िआँ काज करै छियै तऽ अहाँ नीक काज करियौ ने। हम कोनो अश्लीलता पर तऽ नहि किछु काज कऽ रहल छी। बहुत एहन एक्टर छै जे अहाँके अश्लील पर बहुत चीज बनाबै छै। हम कोनो अश्लीलता पर नहि, अपना मिथिला पर बना रहल छी आ मिथिलोमे एहन काज छै। अहाँके एकटा कथी कहै छै, स्क्रीन शॉट हमरा पास पेपर है महाराष्ट्रामे, ओहिमे लिखल है 200 नवयुवक लड़का पदयात्रा कर रहे हैं। अब बताइए, विवाह न होने के कारण 200 नवयुवक लड़का पदयात्रा कर रहे हैं। ऐसे तो मिथिला में बहुत सारे गांव हैं जो कितने लोग पदयात्रा अगर करेंगे तो गांव से एक एक ट्रक आदमी लड़का निकलेगा पदयात्रा अगर करना चाहे तो। सही बात। क्यों हो रहा है ये? हमारे मिथिले में नहीं, हर जगह ऐसा हो रहा है पदयात्रा को लेकर के। तो मैंने वो देखा तो मैंने सोचा कि नहीं, ये काम करना चाहिए। जब महाराष्ट्र में हो रहा है तो मैंने मिथिला में भी ऐसा स्थिति है जो हम लोग को इस पर काम करना चाहिए। बहुत सुन्दर। आइ हमसभ मधुबनीसँ जाइत रही, बस स्टैंड होइत अचानक हिनकर सबके जे छै से ई पदयात्राके देखलियनि आओर हिनका सब सब सङ्ग जे छै से बातचीत करबाक हमरो मोनमे जिज्ञासा भेल, बातचीत केलहुँ। आओर एकटा छोट छिन अहाँ सबसँ निवेदन ई करब जे हिनका सङ्ग जे एखन हमसब बातचीत केलहुँ यऽ या ई विषय की जरूरी छै कि नहि, कमेंट सेशनमे अहाँ सब जरूर बताबी आओर वीडियोके अधिकसँ अधिक शेयर करी। ताबत तकके लेल जय मिथिला, जय हिन्द।